के भेजे हे देखै छियो बौआरी के पढ़ाई लिखाई के रुपा सब बाकी छै, मास्टर के भेज नहीं देते रे। ओने से कहे कि हे जे खली कमेलिया से गमेलिया से एको रुपा आर नहीं छो। भाई जब चिट्ठी लिखत रहे तो वह बात बोलैत रहे। भाई की करके एकर कन्या की कहै छै, कोरिया अगर आब रही तू बिथा माल से तो तोरा टांग दुनू तोड़ देबो। भाई हिनकर हंसा उड़ के भंसा घर भाई गए। ओ कथी लेते मालसर भाई, ओ की कलकै 1 साल पक्का रह गेलै उएह ठिना पंजाबे में। जब पंजाब में रह गेलै तो कहलकै बरघैया घर जाए समय भए गेलै, की लेबै हम अपना कन्या के लिए जे हमर कन्या खुश भए जेतै। भाई गेलै दिल्ली में आ गेलै मार्केट में, देखलकै एगो नया ऐना निकललै, बुझलो ने भाई, नया ऐना निकलबे गेलै, जाके एगो ऐना लए लेलकै आ कीन लेलकै। कहलकै बरघाई भाई हमर कन्या देखतै ने तऽ बड खुश भए जेतै। उ लए कऽ भाई सीधे मटरी बान्हि लेलकै आ घर जाके आ अथी की कहै छै गोसाई घर कहै छै, गोसाई घर में पीरी बाबा नुमा जाके रखि देलकै। ओ अपना कनिया के जाके कहै छै कि हे जाने छै तोरा खातिर एगो चीज आन लिअ। कहै छै कहिया हमरा बोल नहि कुछो, कहियो तोरा नहि टोकिया। कहै छै जाने छै एतेक सुन्दर चीज आन लिअ, तू देख लेबह तऽ बड खुश भए जेबो। कहै छै भैया के भैया कथी आनलकै? लागै छै बड झुमकारी आनलकै की। बस की करके भाई आ चलि देलकै, हाथ पकड़ के गेलै, देखलकै मटरी महीना बान्हल छै, एना करके देखलकै तऽ भाई ओकर मुँह लखा देलकै। कहै छै रे कोरिया रे कोरिया, तेहन एको गो रुपा नहि भेजैत रहै कि है पंजाब में एगो मौगी के पटियेने छै गई my, तें कोरिया एको गो रुपा नहि भेजैत रहे। अये मैयो ये मैयो हे देखियो ने अहाँके बेटा एगो दिल्ली में पंजाब में बियाह केने या। अकर my कहै छै गरीब my हमर बेटा बियाह करे, देखियो हमर पुतोह के। भाई दौड़ के बुढ़िया आइले आ उ देखलक ये नाम तऽ की कहै छै गई my गई मेरे कोरिया करबो केले तऽ बुढ़िया केले जीवन की करते हैं। जी हाँ मेरे दोस्तों, इसी तरीके से आप लोगों के बीच एक से एक रिकॉर्डिंग दिखाया जाएगा।